चिंता नहीं कर, तोरा हम इंग्लिश स्कूल में एडमिशन करा देलियो हन। आ तोरा बियाह शादी करे के लेल 10 लाख रुपया हम जमा केने छियै। एल I सी खोलबे नहीं छै, एल I सी। आ धूमधाम से देखिए तोहर बियाह करबो, धूमधाम से। लड़का कोनो डॉक्टर या इंजीनियर से, नौकरी वाला से तोरा शादी बियाह करबो, देखिए। सुनू ने। हाँ। ई डॉक्टर इंजीनियर कथी ला? पायलट उड़बैत हेतै तकरा से कऽ देबै। अरे जरूरी पड़े तो ओकरो से कह देबै। ओते पैसा कथी ला कमा कमा के रखने छियै? इहे बेटी ला ने, दूगो ने, चारि गो, एगो बेटी दर दुनिया में है। आ भगवान अगर हमरा कोख में बेटी दऽ देतै तऽ सब जे एकरे दऽ देबै तऽ हम अपना बाल बच्चा लए कथी सोचबै, से कहू। अरे ओकरो देबै, पहले ई नम्हर उ तऽ अभी हेबो नहि केल होतै तब सोचल जेतै। अभी हमर बेटी है, पहले एकरा बारे में ने सोचबै कि केना शादी बियाह होतै, केना की हेतै, नहि होतै, पढ़ाई लिखाई। हाँ। देखियौ, बेटी छियै तऽ एना बाबा, बेटी छियै तऽ हमरा नहि चिन्ता छै आँय जे हम अपना बेटीके नीक घरमे दियै, लेकिन ओहेमे हिस्सा बारीसँ कनि लगा देबै तऽ ओ आबैयोवला बच्चा सबके लए भऽ जेतै। अरे जहिया अहाँके धिया पुता होत ने, तहिया अहाँके धिया पुता बारेमे सोचब। ई तऽ हमर पहिलुकी कनियाके धिया पुता है ने, एकरा बारेमे तऽ सोचे पड़तै ने। आब देखियौ, एते टाके भऽ गेलै, 5-10 सालके बाद जवान भऽ जेतै तऽ शादी बियाहके बारेमे तऽ सोचही पड़तै ने। तऽ हमहूँ बुझै छियै। अहाँके की बुझाइए कि जकरा अपन माय नहि छै तऽ हम सतमाय छी, तऽ हम कुभेलना करै छियै कहियो? नहि, से तऽ आइ तक नहि देखलियै हन। तऽ हम नहि सोचै छी जे हमर बेटी सुखी परिवारमे जैतै तऽ कहियो हमरा दूरा दरवाजा नहि अयतै, लेकिन की जरूरी छै 10 लाख रुपैआ खर्चा करैके एकरा पीछा? आँय, इएहमे पढ़ा लिखा कऽ थोड़बो पैसाके नौकरी सर्विस एकरे करा दियौ आ कतहु 2-4 लाख वाला लड़का ढूँढि कऽ दऽ देबै जे जिंदगी भरि अपन यास करतै, अपने कमेतै। तऽ अरे सुनू ने, पढ़ाई लिखाई के साथ साथ सब कुछ हम करबै। जब तक हम जिंदा रहबै ना, कोनो बढ़िया घर में करबै बियाह। अच्छा। धूमधाम से करबै, देखबै। ठीक है, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है, बुझलियै? अहाँके जाहिमे खुशी ओहिमे हमरे खुशी, हमरो खुशी, कियाकि हमर ई लक्ष्मणिया बेटी छी की। अरे बेटी तऽ लक्ष्मी धन होबे करे है। हाँ, सही की बात, हाँ। ठीक है, तऽ हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है काज ठीक के। छै, जाउ। ठीक। लक्ष्मणिया तऽ एहन छै जे हरा शंखनी मैं मरलो तऽ केन चलि गेली मैं संगे तू? आँय, हमरा करेज पर चढ़ के कथी लए बैठल छी? 10 लाख रुपैआ लेथिन, इंग्लिश मीडियम में पढ़थिन। गे धोछी गे, सरकारी स्कूल तऽ नसीब नहीं हुआ देबो आ इंग्लिश मीडियम में जा देबो तोरा हम पढ़ै लए? आँय, आ 10 लाख रुपैआ के सपना भूल जइहे तू जे बाप इंजीनियर आ डॉक्टर करतो। समझ गेली? तू कहिया कि जे हम ने सरकारी स्कूल में पढ़ब, जे सिखा दै छियै से करिहे, समझ गेली? आ नहि तऽ लोल के फोड़ देबो, फोड़ देबो लोल के। धोची के जन्म तही ने सौतीन गेल अपने टीवी दर के आ हमरा करेज पर के सौतीन के बदला सौतीन छोड़ गेल। लो जे तोरा से नहि होइ छै अपना संगे सौतीन के। आँ, आ दुनिया छोड़ के जाइए के रहते, जन्मा के कथी ले कपार में के हमरा जपाल साइड देला? चल, चल चल चल, पकड़ पकड़ महारानी, चल पकड़, चल पकड़। तोरा बाप के जान छौ गे? हाँ, एते गो जे गधी सबके भऽ गेली हन तऽ काम नहि करबही तू घरमे? हाँ, काम नहि करबही तू? टिटना लोर पसारे लग बैठल, टिटना लोर पसारे। जो कल पर बर्तन छै सबटा धोका धोका धोका, जो सब बर्तन धोका लगा, कल पर से लगा धोका बर्तन। कानै लए बैठे छथिन कोनो नहि। तोरो अखनी हम एको बेर आँखि से लोर गिरेला ना तऽ मुँह के फुला देबो, मुँह के फुला देबो। नहीं तऽ काल से तू सुति कऽ उठिए, झाड़ू लऽ कऽ सब बाहर है, बर्तन धोइए, समझ गेली? कानै लए बैठे छथिन कान इंग्लिश मीडियम। सुन, तोहर बाप पूछता जो कोन स्कूल में पढ़बी, कहीं हम सरकारी स्कूल में पढ़बै, ठीक छै? आ नहि तऽ जखनी स्कूल के सपना देख लियै तऽ मुँह के थकुच दबबौ, से सोच ले। चल, झाड़ू लगा, झाड़ू लगा, लगा झाड़ू। लूर नहि छौ, लूर नहि छौ, उठा, चल बाहर, बाहर, एना नहि, बाहर। कहिया सिखबी? हम जेबो संगे ससुराल। रोग नहि छै, रोग नहि छै। खाय ले, खाय ले चार थरिया खुशली है, दूधे रोटी, दूधे रोटी चलतो, बुझला? कहिया बगैर सेब से नहि रहब, बगैर संतरा से। ओहि घर में जाहि दिन से हम एली हम, ताहि दिन से ई हमरा गपाल बनल। जब देखो बुढ़वा बुढ़िया के, ए हमर पोता पोती कुरकुरे खैतै, बिस्कुट खैतै, गाय के दूध पीतै, हॉर्लिक्स पीतै, हमर पोती जुआन हेतै, हमरो लग आगि लगल छै, घर में बजर गिरल छै। जा महारानी, बाहर नहीं नहीं। ए, की भेल बौआ? की भेल? मारलक? हँ, किया मारलियै? मारै छियै कि लूरि व्यवहार सिखबै छियै? एते गो भऽ गेलै, अंगना घर नहि बाहर आबै छै एकरा, बर्तन नहि धोआ आबै छै। यानी ई एखन कते टा छै जेकरा अहाँ अंगना कहै छियै बाहर लए आ बर्तन मजै लए? कते गो छै? आँय, देखथिन तऽ देखथिन, ई हमरा एते गो होइ छै। आँय, आ 5 साल के बाद नमहर भऽ जैतै। हट। हरा शंख मौगी कहे के नहीं तर कनिकबो लाज नहीं है छ हैं ऐसा नीक कसाई में जन्म लेता ना ओ बकरा सब जे कटैत रहै छै से नीक होइता तोरा लेल। किया नहीं हैं? हम कसाई भऽ गेलियै बगैर लूर के हमर सिखने दो अथिन से घर के ओलहन तऽ हमरे सिखबै आ कत साथ में छले अपन एस गैस कइल के एकरा से बर्तन धोएते नहि। एकरा से अंगना कि हमरा एतेटा भऽ गेलै एक चोट के मारै छै आ देखियौ कहै छै कि लुरि व्यवहार सिखबै छियै नहि मतलब एकरा तू मारै छै एकरा माय नहि छै तऽ तू मारै छै तू एतऽ की करै रही पलंग पर चित सुतल रहले हँ हाँ हम तो काले- बर्तन नहीं मजबही हम काले नहीं नहीं देबही हम तऽ ई बच्चा तोरा तोरा बर्तन बासन करे वाला अरे सेहो बाप पलंग राखू ने कपार पर बैठा कऽ हाँ। जे दिन से घर जेतै ने ओलहन उपरा हमरा अइतै ताहि दिन देखबै तोहर में तऽ लाभी छठियारे घर में तोरा सिखा देलकै तब की जे सिखा सासु देलकै कहिए तब तऽ ने ई करिहे उ करै करी आ इएह संस्कार में पठेलकै ये इएह एक संस्कार बबिया टोला पड़ोसा घिना मत न तऽ लोग इएह कहतै कि मतारी मरि गेल छी तऽ छौड़ी के दशा करै छी सब आदमी मिलके ना कान नहीं कटवायल कर ना बच्चा के हम नहीं चाहे छी कि हमरा क्षेत्र में टोला टपरा दिक्कत के हुअ के चाही। आ गाँव घर बुझले? में के फिकर य आ जतऽ जाइते रात एक तऽ खाय ला पिए ला ना समय से धोती के जन्म दैए के बच्चा के सारी सारी बैसल जाइए सॉरी सॉरी बस अरे दियौ ना तोरा बाप के कमाई चारि गो खाइ गाय छियै। बान्हि लू ओकरा आई के लबर लबर नहीं कर नहीं तऽ ठोर दे के देबो जे लबर लबर बंद हो जेतौ करबे करबे बुझला? किया नहि करबे? लबर लबर ओते करबे। ओते अगर टेंशन छै तऽ पोती के हरदम रखने रहो कोचा में ना बान्हि कऽ, तऽ तो की करबै से ने कर पलंग तोड़े ला हम करबै। पलंग तोड़े ला हिनका आनल के हम बेटा करगे एकर गुम काटे ला कहै छौ कि कपड़ा धोए ला कहै छौ हम तऽ अखन अपने करऽ वाला छी सब हाँ तऽ करू ना बहुत होइ छै तऽ खाना मांग लै छौ तोरा से आ बेटी खाय ला हमर- मांगैत होतै। बेटी हमर नमहर भेलै तऽ ओकरा लूरि हे बेकार नहि कै साल के छै बेटी लूर व्यवहार सिखबै कै साल के छै एतना लूर तऽ तू सिखलही नहि छै कि बेटा बेटी के साथ केहन कयल जाइ छै सास ससुर के माय साथ के केहन पेट से निकल आइ लुरि सीखा लगल छै हैं लूर सिखबै छै हाँ तो तऽ जा ना गजगंधा पे बढ़िया रहो धोती पोती के के जलमा। बनने रहबै डिहो रानी बनै छै ए डिहो छोड़ा रानी छोड़ा कतऽ गेलौ छोड़ा गेलौ कतऽ डिहो रानी ने छोड़ा कतऽ छोड़ा के कहबै तऽ पाती पाती फोड़ देत तऽ नहि कहबी तऽ मारि देतै एकरा तखन कहबी एगो बात जान ले वो अपना शौक ला बियाह नहीं करने छी हमर बेटा आई बच्चा के माय चाही ना माय मर गेलै त तै ले तऽ जब मैं के बदला तू बुझले। मैं छलही तऽ हमरा लेल कथी बुझले। ला कथी ला तऽ कहि दियौ बेटा के कहि दियौ बेटा के हाँ, तऽ कहिए दियौ कहि दियौ कहिए दियौ हैं कहि ने तऽ हमरा कथी कहलक तऽ छोड़ि देतौ तऽ 75 टा साँइ करैत रहिए 75 ने 78 टा से करबै लेकिन केकरो गुलाम उ नहीं जानै छी जल्दी ले जाइए एकर खाना खाना दही आ अभी से बाप रे अखन बाप। से जे मारतौ पीटतौ दूरा पर छी हम दही खाना दही जल्दी दही दो ने हम जब देबे ने करै छी तऽ दे जाओ चुपचाप खाना दही घर में जब तक रहबे तब तक एकर खेबा खर्च करे करे पड़तौ तोरा चल चलू चलू खाना खा के बुझिया यहाँ की दूरा पर हाथ ना छौ हाथ ना छौ परस के लेबी तोरा बाप के जान में छियो जे हम खाइ ले देबो जो परस के खइ खाइ छै। आ दूध जे छुलही एको राती आ दूध मख छाली तऽ मुँह के भसका देबो नून रोटी लऽ के अचार संग खइहे आइ दिन से तू दूध खाना छोड़ दिहे जखनी को कहतो दूध खा ले तऽ कहमा नहि नीक लागै समझ गेली जितना हम सिखेबो ततने करिहे हमरा से फालतू चलबी तऽ लोल पकड़ के चीर देबो चीर देबो से कहि देलियो खाइ ले दै छिया छै खेत देख ल कते दिन देखला भऽ गेल तंग आबि गेल छी कोन सुनू सुनू की अहीं ओहिठाम जाइ छलहुँ हमरा एहिठाम हँ की बात छै कहत ने गोर लागै छियनि अरे गोर की लागब हँ गोर की हमरा लागै छी की एना किया हमर बजै तऽ छथिन? जिंदगी अहाँ बर्बाद कऽ देलहुँ किया हम किया जिंदगी बर्बाद कऽ देलियनि हिनकर केना बजै छथिन नहि नहि हमरा एकटा बात कहू कनिया की कहियो कोनो चीज अहाँके हम धारने छलहुँ किछु हमरा से गलती भेल छल तऽ हम कहाँ कह तक बजती ने की भेल ने से की कहऽ चाहै छथिन तऽ गलती भेल यऽ धारने छी एना किया बजै छथिन एहि दुआरे बजै छियह हँ जे केओ कतौ रिश्तेदारी ककरो करबै छै तऽ ओ सबटा बुझैत रहै छै कि ई लड़का या लड़की जकर बियाह हेतै से केहन छै जँ एहन कुलक्षणी छलै तऽ किया हमरा गर्दन में कोई पुतोह के बांधि देला तू कथी से ओ कुलक्षणी भऽ गेलै से पहिले कहू कथी से कुलक्षणी भऽ गेलै कते सुंदर तऽ घर में पुतोह छन देखै में खराब छै कि लूर में छै कि बुझ छै कि बक बक लेल छै की छै से पहिले कहू ना बौक छै नहि बता छै किछु नहि छै लेकिन दिमाग तते तेज छै जे बच्चा के ओहि बच्चा के अपन बच्चा नहि बुझै छै एक चोट के मारै छै जखन घर से निकलू मारैत रहै छै ओकरा अरे तऽ मारै छै तऽ समझा बुझा न देथिन से पहिले कहो तऽ नहि बुझै छै तऽ आ की कहै छथिन हमरा समझानाइ बुझानाइ अलग हमरा एकटा बताउ ओ बच्चा कते छै 6-7 साल के बच्चा छै आ तकरा से बर्तन मजबेबै तकरा से झाड़ू लगबेबै तकरा से मसाला पिसेबै हैं अरे से नहि करेतै जे मसाला पिसेतै आ झाड़ू मारेतै। तऽ से करै करै छै, ओतबे नहि करै छै, मारै छै, झाड़ुए झाड़ुए मारै छै। अखन हम बचा के एलहुँ हँ अपन बच्चा के, कोन पाप केने छलहुँ एहन? अरे तऽ एते दिन कहने छलखिन ने, पाप पाप खाली बजै छथि ने। अरे करै तऽ छलै सब दिन, लेकिन नहि अहाँके कहै छलहुँ जे अहाँके तकलीफ हैत। हैं, जब बेटा के बियाह नहि होइत रहल तऽ 75 बेर अबथिन जे हमरा बेटा के बियाह करा बाप दिअ, रे बियाह बाप, करा दिअ। बेटा के बियाह नहि होइ छलै हँ। तकर हँ, बाद लड़ै हमर छल बेटा हिजड़ा छलै ने ये, हिजड़ा बेटा के बियाह नहि होइ छलै ये। हैं? हिजड़ा छै तऽ हिजड़ा छन की नहि कथी नहि छन? अहाँ सुनू, अहाँ से यदि हम पूछे ला गेलहुँ जे हमरा बेटा के कतौ बियाह कऽ दियौ, हँ, बच्चा के माय भऽ जेतै, तऽ हम बड़का पाप कऽ गेलहुँ ने? तऽ हमरा गला में कथी छै, हर ही गाय बांधि देलहुँ कि जखन मन हुए तखन लठार मारैत ओ रहू। बियाह करा देले, सबके सब बियाह करबै छै, बिना अगुआ से कतौ ने बियाह होइ छै। तकर बाद तो की अगुआ के बिना- लगबै छै, खसर देला, उपराग देला, उल्हन देला। तऽ उल्हन नहि देतै? उल्हन नहि देतै, हैं? उल्हन नहि देतै। उल्हन नहि देतै? जखन हैं? घर में मनुख नहि रहत, कुलक्षणी। मनुख नहि हरन कुलक्षणी कुलक्षणी करे है, हैं? कुलक्षणी ना है, कुलक्षणी है। हमरा तऽ लगैए समझा तू बुझा अपने दे, सब चीज के अपने नियम होइ छै। कुलक्षणी है बा। कुलक्षणी, हाँ, अपने तू कुलक्षणी छौ, हम किया रहब कुलक्षणी? ना? बात बाजै के ठेकान नहि, की बात बाजब, बाजै के बाजब। ठेकान बूढ़ भऽ नहि गेलौ, छै। नाक लगले हाँ। है अभी तक। जाके सिखा हाँ, दिह, जाके बुझला ना? सिखा तऽ दिहऽ, बेटा के ना। कान में कहि देबा ना, बेटा हाँ, के कान तऽ में 4 कहि। दिन नहि रखता घर में। ने, हाँ, 4 दिन नहि करबैत रखता रहिए घर में। 10टा 20टा बियाह 10टा ओकर। 20टा किया करतै 10टा 20टा बियाह? ना इज्जत नहि है ओकरा पास में की? जेना हिनका सबके इज्जत नहि है, ओकरो इज्जत नहि छै ना। जेना अपने छै तऽ ओहने बुझै छथिन। केहन ना? इज्जतदार खानदान के छौ इज्जतदार आनि खानदान कऽ के देले। छेबे करै तऽ जेहने बनेथिन ओहने ने रहतै, जेहने संस्कार देखतौ तेहने ने, तऽ देखले देखे सिखले सीखे। जेहने बनि कऽ अबै छै नहि ना, बनि कऽ अबै छै। हाँ, हिनका कहै छै घर ने मे। कि नेचर सिग्नेचर नहि बदलै छै। एते दिन कहाँ भाई के मारे छलै, माय के मारे छलै, बाप के मारे छलै, कहाँ ककरो झाड़ू लऽ लऽ के मारने फिरै छलै? तऽ से हैं? पूछबहक ने जाकऽ, जाने पूछहक ना। पूछाक ना जाके, पूछाक ना जाके करे है खाली। कहलकै जे हैं? हाँ। बियाह नहि होइ छलै, कहि दै छियौ। हल्ला करल छलै। कहि दै- आबै छलै 75 बेर। 75 अखन बियाह ऐ, भेल तऽ सब मोन सब भरि लग जाइ गेल छै, सब सब लग जाइ छै। करै हाँ। छै। जा तऽ जा तऽ लग गेल। जतऽ जाइ छी ततऽ जतऽ जाइ छी ततऽ। जाकऽ बुझा दहक, जाकऽ बुझा आ नहि तऽ दहक। परिणाम नीक नहि हेतऽ। ए, अपने परिणाम तकर हो हाँ। जायत, बुझलियै ना? जे हम मोने चनचनाइया खा लिअ, मोने नीक गप बुझायत। कहियन तऽ चनचनाइ छै। कथी छै? हैं? झूठ लगैया। चनचनाइ हाँ। हैं? हिनका होइ छनि जे गरामे का घेर बान्हि देलियै, बड़ चिकन केलियै, हँ, आ नचै छै तऽ रास्ता नहि होय तब घर में कहतियै मनुख नहि है, मनुख है तऽ मोन भरि गेल छल, मोन भरि गेल छल, लड़ै लए अयलै है खाली। ओहो मोहतरमा, अभी तक तोरा बहरल नहीं भेलौ हँ? आँय, एतऽ ठाढ़ भऽ कऽ एकदम से कितना लोर पसारि रहल छी जे ताकि अयतौ बुढ़वा बुढ़िया तऽ मौगी के कुटतौ की? आँय, तऽ किया नहि अंगना घर बाहरली, बर्तन माज के किया नहि कल पर से लैलही? आँय, बिना मार के नहीं छी सुनै वाला तू? पिटा लगतौ तोरा तभिए सुनबही। जब मारे से तू सुनबही तऽ आइ तोरा हम बढ़िआँ से बुझाइ छै। बिना मारि के तू नहि सुनबही, तोरा मारि लगै छै तकर बादे तोरा बुते काज उतरै छौ की? हँ, काम नहि करबही तऽ तोरा बाप बैठा के खिएतौ? बाप बैठा के खिएतौ? बाप बाप बैठा के खिएतौ? एतेक भेली से तोरा अपना नहि ज्ञान छौ? आँ, जरूर व्यवहार नहि सिखबही, तोरा संगे जेबो हम। आँ, माय जे छोड़ि कऽ गेल मोतरमा तोरा तऽ बुढ़वा बुढ़िया आरती देखैत आ बाप तोहर आरती देखैत। हँ, हम तऽ छोट धकल बाप, मर के देबो, मर के देबो। तोरे खातिर हमरा घरमे एते दासा, तोरे खातिर। आँ, तोरे खातिर घरमे महारानी खा लेलखिन रहै एक बट्टा दूध भात, बेगर दूध से नीचा नहि ठोठा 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 में नहि जाइ छै बेगर दूध से। नहि तोरा कहै छै जब दूध नहि पियले तऽ एकदम से दूध खायब, दूध खायब। आँय, किया नहि खाइ छै बुढ़िया? हम नहि खायब दूध, किया नहि खाइ छी? कम से कम ओ दूध बचतै तऽ हम तऽ पियब आसरि कऽ जे मोटायब। आँय, ओ छी तू ओहन मुँह की तकै छी, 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 मुँह की तकै छी? कर काम, काम कर, काम कर। बाप रे बाप, जेहने माय को ठाकरी जन रहे एहने एकर माय रहे ठाकरी। आ तेरे तकर बेटी छल, हमरा कपार में जे पल के साटि के गेल, हमरा कपार में धोची चलि गेल टीवी दौड़ के आ हमरा दऽ के गेल। बाप रो बाप, हमर बाप जे छल पोता टाटी वाला, फौती वाला, हेदा वाला, मरकी वाला सारा धुआ से की जाने सौतीन तड़का लगा हमरा दऽ गेल। हमर ये बहक पोता टाटी वाला, फौती वाला, हेदा वाला, मरकी वाला सारा धुआ जे सौतीन के तर में के हमरा दऽ गेल, सौतीन तो टीवी दौड़ के चलि गेल। सौतीन के बेटी ओ सौतीन कोन कोन सिखने का सिखने का सिखने? कते कते घर, कते घर छी, कते घर छी गा? हाँ, पूछी ये कथी कहै छै हमरा बेटी के ये दिमाग मरले दिमाग मरले दिमाग कनी गो से पास बोल के हमारा खाली है चलते मारे है हां ये तो बियाह कऽ के लेलियै ना सही में कहल गेल कि सतेली माँ सतेली माँ है अपन के दर्जा कभी नहीं दऽ सके है वह तो पर रूप देखा देली असली हम रूप देखा देली बेटी के नहीं कहबै लूर बेवर सिखेला जने सब जे तने से सब मादे हमरा मारैत रहै छै कि हम बेटी के नहीं मानै छियै आँय? एक बाटी के दूध भात खाय ला दै छियै कोपा जुरा पहिने दै छियै अगला घर बाहर ला कहै छियै नमर भऽ गेलै तऽ हम सतम्या भऽ गेलियै ने अखनी अगला घर बहाते अखनी पढ़े लिखे के समय है पढ़ते लिखते के अगला घर बहाते नहि ई देखियौ तऽ भर छाती के बेटी हमर भऽ गेलै 5 साल के बाद बियाह करे वाला भऽ जेतै ई लूर बेवर नहि सिखेबै अखनी से हम एकरा हम नहि माने दाने छी की हरदम हमरा जने से आबै छै तेने से मारे छै कते हट दबार दै छी बच्चा के तऽ बच्चा के अहाँ प्यार दुलार करियो की खेतै की पीते से पर ध्यान दियो तऽ हम नहि करै छियै आइ अहाँ जे राति मारि मारि कनी गो से एते गो भेल बच्चा के कहियो आँखि में आंसू नहीं देखले एकर माय रहै छलै तऽ कते मानदान करै छलै हर हमेशा गोदी में खेलबैत रहै छलै हट घड़ी बौआ बौआ करैत रहै छलै बुच्ची बुच्ची। तऽ अहाँके की बुझाइ जे हम सतम्या छियै तऽ हम एकरा नहि मानै छियै आँय एकर कपड़ा लत्ता धोइए दै छियै माथा कान कहिए दै छियै खाय पियै लए देबे करै छियै एकरा तऽ लूर बेवर सिखबै लए हाथ दबार दै छियै हम कैला मारबै राखू कपार पर बैठा कऽ आ जाहि दिन जेतै ने ससुराल आइ एकर साउस ससुर वाला नुपराक दै लए अयतै ने जे कोन लूर बेवर सिखा कऽ बेटीके धैलियै तखन देबै अहाँ जवाब। चुप चुप काम उम कर तऽ कथी लए नहि करै छै कोनो कोनो काज कऽ देल करह आ भिड़गर काम नहि कहबे करै लए हम जे जाइ काज छियै एकरा पहाड़ से तोड़ै नहि लए करतै। हम जाइ छियै पहाड़ तोड़ै लए जकरा कहबै बेटी तू पहाड़ तोड़ कऽ लाग आ एकरा तऽ कहै छै अंगना घर बाहर लेतै कनि बर्तन धोनाइ सिखतै खा लै छै ओहिना थरिया फेंक दै छै कहिया ई लूर व्यवहार सिखतै आब कनिको रहि गेलै आ अच्छा ठीक है चलू कोई बात जा कोई बात नहीं खाना उना खेलकै पूछियो ने बेटी से खाना खेली दाइ हाँ खेली अखनी एक बाटी मारबै दूध पीटबै देलियै, नहि भात प्यार देलियै, दुलार से करियो रोटी मारि पीट के बच्चा कैसे समझ मारि पीटे से तऽ और बच्चा हेहर भऽ जाइ है कोई भी काज कराबे के है तऽ प्यार दुलार से करबैयो बुझलियै प्यार अहाँके की बुझाइए जे हम नहि दै छियै प्यार हम नहि बुझै छियै जे अपन माय नहि छै तऽ हम आब एकर माय बाप सब चीज मानलियै हँ तेँ लोक कहै छै सत माय कतनो करै छै नहि नीको काम करै छै नहि तऽ ओकरा सत माइएके दर्जा मिलै छै ठीक है हम जाइ छी हमरा लेट भऽ रहल है गे गे थोच बाप दैले तऽ एकदम से टिटामो ठाढ़ करके गेलो जे सत माय छै सत माय मर्दावा कहाँ एखन हमर रूप देखलकै जे हम कोन नागिन छियै सब आँ आ तोरा खातिर आइ एते मारि खेलियै तोरा की बुझि पड़ै छौ जे हम मारि खेलियै तऽ तोरा शुभ जाय देबो तोरा शुभ जाय देबो तोरा शुभ जाय देबो शुभ जाय देबो आँ तोरा शुभ जाय देबो शुभ जाय देबो आँ शुभ जाय देबो गे तोरा बाप रे बाप सोची के कोनो ने कोनो उपाय हमरा धरबैये पड़तै नहि तऽ ई जब तक रहतै घरमे तब तक ई बुढ़वा मुनसा ई बुढ़िया मौगी आ ई मर्दाबा हमरा कहियो नहि लोक कहतै घरमे आ इएह दशा हमरा होइत रहतै एकरा सबसँ बढ़िआँ अहीँसँ कंठ चापि दै छी बस मरि जेतै हमेशा हमेशाके लेल एकरासँ फराकत भऽ जेतै एकरा दौलत नहि छुटतै जब तक जीतै जब तक तब तक हमरा कपार पर ई बैठल रहतै भारी भऽ कऽ कपार पर भारी भऽ कऽ लोक तोरा हम ठिकाना लगबै छी ने रहबिही तू दुनियामे आ नहि बुढ़वा बुढ़िया तांडव आ ई मर्दावा हमरा पर चाची कहाँ जाइ छियै दोकान पर जाइ हम जाइ छियै ओतऽ गाँव पर कहली बियाह उआ कनि भाइजीके ठीक रहै कि नहि कनि छी। कथी ठीक रहतै जे सोचने रहियै से नहि भेलै बौआके माने ओने है कि नहि किया सोचने रहियै जे मरि गेलै हमर पुतोह तऽ बेटाके कऽ दै छियै दोसर बियाह जे ओकरो घरवाली भेट जेतै घर देबे वाली एकटा भेट जेतै आ एकटा बेटी छै तऽ ओकरो माय भेट जेतै की हँ। नीक जकाँ बौआके आब अपना अहाँके देखभाल हम करतै। बेटी नहि मानब तऽ अहाँ हमरा माय मानबै नहि, की केना मानबै? तऽ लोक सतबा मायके बदनाम कऽ देने छै आ किछु सतबा माय एहन भऽ जाइ छै तऽ सब वएह ने देखा देखी से भऽ नहि, सब जेतै किया लेकिन ई तऽ बुझाइए जेना 108 108 गो सतबा माय मरल होतै तऽ ई एकटा पैदा नहि नहि किया एना किया बजै छी ओहि बच्चाके देखे नहि चाहै छी बच्चाके देख के एहन छलियै मायके मरलाके बाद अहाँ सब नहि जानै छियै तऽ कते बढ़िआँ हम अपने नहि करै छलियै ओकर सब किछु आ से अखनी देखबै तऽ डोरा डोरा भेल छै तऽ अहाँ किया नहि देखभाल करै छी? कते देर अंगना में रहू हम? हुनका किया ओकरा अपना नहीं समझाबै बुझे छी के चाहिए कनियाँके आ भाइजी कि हमर घर वाला हमरा बियाह दान कऽ के आनलक, तऽ ओकरा बच्चा के देखरेख करबै, नीक जगह खियेबै, खुअबै, पियेबै, सब किछु करबै की? हाँ, बुझे के चाहिए ने। और चीज ला अकिल छौ, पाइ कौड़ी ला, बाजार के सनेस ला, हैला हौला सब ला तोरा मतलब फिकिर होइ छौ। एहि बच्चा के कपड़ा गंदा छै, खलकै कि नहि खलकै, एहि चीज ला फिकिर नहि रहै छौ। चिंता नहि रहतै, माय माइए ने होइ है। आँय? हम जे नहि रहै छियै तऽ ओकरा बड़ा मार मारै छै। आ कते देर कनिया हम घरमे घुसल रहू, कहू ने? हँ? कहियो बुढ़बा देख लै छै, कहियो हमसब छौड़ा तऽ देख जेबे लै नहि करै छै। छियै कहियो अंगनामे, जहिया से बियाह कऽ के लेलियै ओकरा तहिया से ओ कनिया रहै छै तऽ जेबो जीना करै छलियै। मुश्किल कऽ देने छी, की कहू। ऐसे नीक तऽ छाना कहै छै हम बियाहे नहि केने रहिती जे ठीक छै। ओ तंग तंग आगल हो तऽ की करबै? लोग जे सोच के करै छै ने, ओहन भेटै नहि छै। सहिए कहै बुझली? चाची। एहि सतवा महतारीके ई चाल चलन नहि बदलऽ वाला छै, चाहे केहनो है, कहीं ने कहीं रहबे करतै ओकरामे ई चाल। की कहै छै, अङ्गना घर अयबो नहि करै छी अहाँ। अरे देखने छी, हमर सास बोलैत रहै कहीं नहि जाइ लए, कहलियै जाइ छी माय ओदनी, तब जाय देलकै। जाइ छी कहीं दोकान जाइ छी। ठीक छै, जा, बौआके देखैत रहबै ध्यान से। हम तऽ देखते रहबै। हम तऽ बेटाके मुँह नहि देखतियै ने तऽ हम बियाह नहि करतियै बेटाके, लेकिन कहलियै ओकरो तऽ एकटा की घर देबऽ वाली बेटाके चाही ने। आ ओकरा तऽ बे पोतीके तऽ हम पोस पालके हम बियाह दान कऽ दैतियै। हम तऽ एखन अपने दोसर आदमीके खियाबऽ वाला छी 2 घंटा। ठीक छै, जाइ छी की। जा। आयब। की करी, नहि करियै, कुछ समझ नहीं आबै। की भटभटाइ छी? अरे की कहिया चाचा। हमरा कुछ समझ में नहीं आबे। कथी तू तऽ समझ में जानबे नहि कर छ कि हमर पहिला कनिया मरि गेलै। माय बाप के मना कर छली कि हम दोसर बियाह नहीं करब, नहीं करब, त्यो जबरदस्ती बियाह करा देलकै। आब तू तऽ जानबे कर छ, एकटा हमर बेटी हेतै टा से सौतेली माता सौतेलिए माना हुई है। कहियो अपन माय के दर्जा दऽ सकै है? अपन मायके तऽ नहिए होइ छै, जे पहिले होइ छै से, आ दोसर मे अन्तर छै। उहे देखलियै ओहि दिना मारै छलै बच्चा के, चारि चोरी के मारि, बुझलो हो? तऽ उहे गोस्सा पिता पर मारि बैठलियै। अहाँके पप्पा मामा कहै नहि ने छलै सूचना? से तऽ नहि कहै छलै। छुपा के राखै छलै। आ हमहूँ देखलियै अपना आँखि से, तऽ आब यकीन भऽ गेल। कनि मनि हमरा शक भऽ रहलै, बुझलहो? जे कहीं हमरा बेटी पर कहीं अत्याचार कर तऽ कहीं हाथ नहि उठा, कहीं मारि उरि नहि दे। तऽ कभी कभी हमरा डरो होइत रहै। रहै छी काम काजमे आ टेंशन घरे पर बनल रहै जे की हेतै, नहि हेतै, से नहि जे। जखनिते बदमाश छै परिवार, तखनिते टेंशन रहबे करतै। बदमाश तऽ बदमाश तऽ सौतेली भेलै ने। दोसर के बच्चा के सौतेली में अपना सकै है? तऽ नहिए अपनाबै छै, तबो तऽ अपनाबऽ पड़तै ओकरा। केना अपनेतै? ओ देखी ला नहि अहाँ चाहै। शासन करबै तब ने अपनेतै। अब की शासन, मारे पीटे से सुधरतै? तऽ उहे टेंशन में छी, बुझलो? जाइ छी अपन घरे। ठीक छै तऽ। ठीक है। एहि धोछीके खातिर हमरा एहि घरमे जीना दुर्लभ भेल छै। आ धोछी एकदमसँ इंजीनियर बनतै, कलेक्टर, सब पढ़नाइ तोरा हम निकालि देबो। दाहो रानी मलकिनी, आब चलि जाउ माय संगे, ठीक छै? जतऽ माय गेल हन अहाँके, ओतऽ पहुँचा दै छी। आ बैठ कऽ माइयो के ना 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 पैर जातत रह, बुझलहुँ? ई पढ़ाइ लिखाइ, अङ्गना घर बाहर रहै छै, सबसँ अहाँके मुक्ति दिया दै छी। तोरा की बुझि पड़ै छौ? तोरा की बुझि पड़ै छौ? तोरा खातिर हमरा एहि घरमे एकदमसँ गारि मार के अथी बनल छै लाइसेंस। आ तोरा हम सुख चैन के जिंदगी जियत ना। तू रहबीही आ ना ही हमरा तोरा चक्कर में। उठ उठ उठ। ना ही तोरा चक्कर में हमरा दासा है। एको बार मुंह फोड़ के कहली तो मुंह फुला दो मार के मार। सोची यदि कम से एक बार मुंह से आवाज नहीं निकाली। अगर कोई जानल को तो मुंह के फुला दो। अरे मैं एहने हेतै ई सब तें दुआरे सब पर एकदम से भोग खाली फुलेले छ। तरे तरे तोरे तरे भोग फुलै छौ, तोरे तरे कहि देलियौ फोन। मुंह से आवाज नहीं निकाली। कनिया, कनिया, हे हे कनिया। अरे बा, अंगनामे नहि छै की? कनिया अरे बा कतऽ चलि गेलै ना गेट लगेने छै घर दुआर ओहिना खुले छोड़ि कऽ आइ तोरा आब हमेशा हमेशा के लिए हमरा कनिया छुटकारा मिल जेतै कतऽ छै अरे बा है गई मैं गई मैं गई मैं गई मैं गई मैं गई मैं अरे बा अरे बा अरे बा ए कतऽ छियै ये मधुबनी वाली ये लौरू ये अरे बाप रे बाप अरे बाप तारी के पहचान दैये देलही गे देखी करने चलो वही बच्चा तोरा के खदिया घर में गाड़ी चलिए जीत दे तू भतीजा भतीजी के मुंह नहीं देखले छे आ भतीजा भतीजी के भाई भाई बहन के नहीं देखले छे तू आ तोरा नहीं लगलो कहियो सातवा सातवा बेटी छौ त तोरा गाड़ देबी की बाप रे बा आ देखिए अगै कुलक्षणी अगै गै मारि जो ऐसा नीक कतै नहि सन बच्चा के की बिगाड़ने छौ तोर से न कह की नेने छौ तोर ई की भेलै माय? बच्चा पेट में खाइ छौ से न माय की भेलै? ए बच्चा के देखे न खदिया खन के गाड़ी चलबै डटिनिया बाप रे बाप हमरा तऽ शक उहे दिना भऽ गेल रहै जे दिन एकरा चारि रे या भगला अरे कथी से कोई चलो ओहे दिन हमरा शक भऽ गेल रहै सही तऽ कहल गेल कि सौतेली माँ सौतेलिए माँ होइ है कहियो अपन माय के दर्जा नहीं दऽ सकै है तू निकल हमरा घर से आज के बाद हमरा घर में तोरा कोनो जगह नहीं हो निकल तू हमरा घर से जब तू हमरा बच्चा के प्यार नहीं दऽ सकै छै दुलार नहीं कर सकै छै विश्वास करे लायक तोरा हम नहीं घर में रे रह बौआ सकै छै रे कने 5 मिनट और लेट भऽ जैतो तेकरा तऽ गाड़ि देने छलहुँ हँ तेते मारे चले जे बच्चा कहीं तो नहीं चले समझ ले कहीं नहीं ये हरा शंख नहीं मेरा में भतीजा भतीजी डूब के मर जो डूब के मर जो अपने भतीजो भतीजी के याद नहीं आलो ओकरा देखला के बाद अरे डूब के की मरतै लाले एकरा हम ही फांसी लगा के मारि दै छियै छोड़ दे। मारि दिया दै छियै मारि दै छियै छोड़ दे। मारि दै छियै अनकर बेटिया छोड़ दे। मारि दै छियै। इज्जत बर्बाद करते इज्जत यहाँ से जो घर से निकल निकाल निकाल अपना बेटी के सुख के लेल बियाह केने छली बेटी के पैर दुलार के लेल बियाह केने छली तोरा एना नहीं चलते नहीं बियाह तोर लक्षण के चलते नहीं बियाह के नागिन पर कखनो विश्वास नहीं करबाओ हम अपन बेटी के अपने पाल ले पोस ले कखन डसि लेतै पढ़ाब लिखाब अपने सब कुछ अपने माय बनो अपने बाप बनो सब कुछ अपने बनो जो निकल तोरा घर में कोई जगह नहीं निकल जो हमरा घर से बाप रे बाप हमरा ना समझ छलियै हम नहीं समझ पेली नहीं समझ रहा नहीं तो सबटा समझ कऽ केला बेटी तो ना पराया धन हो जेका तो बियाह दान सियान होते बियाह दान कऽ देते बापा तारी चलि जाओ हाँ अहाँके माँ सब कोनो बैसल रह आ तकरा अंद अपना हो जाइ छलियै जिंदा हम केनो अहाँके माया नहि लालच में और हम बेटी के जान लै छलियै सोचलियै ई जिंदा रहते तऽ सब पैसा कौड़ी एकरे दऽ देते लेकिन अब समझ में हमरा आबि गेल हम एहन गलती काम नहीं करब आब एहन ए ए ए छोरा ए निकाल एकरा घर से एक बेर ककरो माफ ए नहीं माफ करा के छै माफ नहीं करा के छै ले हमने घर में रहबो बुझे माफ कर दे भऽ गेलै आब एक बेर देखियौ कदम हम हम कहिए हमरे से लड़ लै छला आइ के बाद पीछे एहन देखबै तकरा बाद से एकरा इति सीढ़ी कयल जेतै एकरा निकाल देल जेतै अब हमरा समझ में आबि गेलै समझ में आबि गेलै सतेली में अपन भी माय के दर्जा दऽ सकै छै और अपन बेटी और सतेली बेटी में कोनो फर्क नहीं छै आइ के बाद हम अपना बच्चा पैदो नहीं करबै हम ये बेटी के धऽ के रहि जेबै और हर दुलार हर प्यार अपना माँ से ज्यादा हम बेटी के देबै हमरा आइ आइ खुलि गेल आइ जे मारि देने रहिता तऽ ई तऽ जान से जैते सब केओ जेल में चक्की पीसैत रहितो जेल में चक्की पीसैत रहितो चलो की करबा गलती के एकरा एहसास भऽ गेलै उहे बड़ा बात है देर से सही लेकिन समझ में तऽ आबि तऽ गेलै चलो अरे बौआ हमरा तऽ एखनो शौक भऽ रहल छौ जे की करतौ नहि करतौ हमरा आब जेना करतै ने तऽ ओकरा हमेशा के लिए खत्म कऽ देबै तऽ चलो।